दालि भात और सब्जी बनेलहुँ, मजा आबि गेल। खाली अहाँके खाइएमे मजा आबैए कि आओर किछु करैमे मजा आबैए? हँ, अहाँके हाथके जे छै टेस्टी जे छै खाना बनै छै, मन गदगद भऽ जाइ छै। हँ, एनाहिते लोक कहै छै। ठीक छै ने, टाका लिअ हमरा काकासँ आ गप लिअ हमरासँ। हँ, एक रति अहाँके लाज लिहाज होइए? कथी के मजा लाज आबि करबै ये? कथी की के के लाज लाज करबै? करबै? निर्लज लोकके कतौ लाज होइ छै, लिहाज होइ छै? जे निर्लज रहै छै तकरा कतौ कोनो लाज नहि रहै छै। खाना कहै खाइ छै छियै। निर्लज के नहि लाज आ पेट भरलासँ काम, से वाला काम यऽ अहाँके। मतलब की कहऽ चाहै छी अहाँ? की कहऽ हँ? चाहै छी? एते सुन्दर खाना बनेलहुँ हँ, नीक नीक बात कहबै तऽ आओर जे छै खुएतै हमरा, हँ? ओना तऽ नहि खुआइए अहाँके, अहाँ ओना तऽ खेबे नहि करै छी, फूले सुनि कऽ रहै छी। है तऽ खाना बिना रहबै हम? हैं, खाना बिना रहबै? फालतू के ड्रामा करै छी अहाँ। कनि पापड़ तरि लेतू से नहि? हैं, खायके सियाख लगा कऽ खाय, पापड़ तरि कऽ, तरुआ तरि कऽ। सब्जी में तऽ आनंद आबि गेल, आनंद आबि गेल। एनाहिते आनंद आबि जायत कि एक बेर अहाँ ई पूछै छियै, गे मौगी, कतऽसँ ई हमरा बना कऽ देलक हँ? हँ, ओते अहाँके लाज लाज होइए? बाप अहाँके बुढ़ारीमे पानके दोकान करैए, हँ, आ ओहि दोकानसँ अहाँके से की कहै छै 100 रुपैआ ने भरि दिनमे कमाइए। हँ, सबसँ हम अङ्गने अङ्गने सबसँ माँगि माँगि कऽ तखन आनि कऽ अहाँके दै छी। हँ। ये अहाँ जते जे बजै जे छी ने, माथा दर्द करे लागत, बुझलू ने? फेर दिक्कत हमरा हैत। हँ, यौ, अहाँके तऽ बड़ दिक्कत होइए, हमरा माथा दर्द करै छै तऽ। देखा। ठीक छै ने, अहाँ तऽ हमर जिंदगी ने केना नर्क बना कऽ राखि देलहुँ। की नर्क भऽ बुझलहुँ गेलै? की नर्क भऽ खाना गेलै? पीना भेटे रहल छी, खाना अच्छा पीना खासा भेटे रहबे रहल करै यऽ। छी, हैं? हम्म। तऽ कथी चीज के कमी भऽ गेलै? खाना पीना बाबू तऽ हमर भेटैए कमाए ने। रहल हँ छै। बाबू ओहि लेल कमाइए, बुढ़ारीमे बाबू चलि जायत ऊपर आ ऊपरोसँ कमा कमा कऽ देत। बेटा जे हमर एगो यऽ निकम्मा, तकरा खुआबै ले बाबुए। एकटा बात बताउ, एकलौता बेटा छी, हैं? बाबू तऽ हमरे छै ने, हैं? तऽ एकलौता हमरा लेल बेटा छै कमेतै ताहि तऽ दुआरे केकरा लेल नांगरि लटकल कमेतै? यऽ अहाँके, 5 हाथ के नांगरि यऽ लटकल, देखै नहि छियै? पीछामे देखियौ, नांगरि लटकल यऽ। बाप। बाप रे अहाँ बाप। लेकिन जे छै ने बहुत जे छै, की कहू अहाँके, फेर कहब तऽ फेर अहाँके जे छै आगि लागत। आगि लागत। एहन एहन लोक घरवला जकरा रहतै तकरा आगि नहि लगतै? आगे लागतै कि। की घरवला हमर के तऽ कमी जिंदगी है? में आगि लागि की कमी गेल है? सएह तऽ कहै छी। हँ, आ अहाँके लाज लिहाज नहि ने यऽ? हँ? कथी एको बला? ओतेक अहाँके बाप कहैया, हँ, दोकान पर चल, दोकान पर चल, से अहाँ एको बेर जाइ छियै? अच्छा। हँ? एकटा बात बताउ तऽ, पढ़ि लिख कऽ हम पाने लगेबै ये, हैं? सएह तऽ कहै छी। पाने पढ़ि लिख लगेबै? कऽ किया नहि काम करै छियै दोसर? बाप ओना कऽ पढ़ेलक बुढ़ारीमे? हँ? फालतू वाला बात कते नहि दिन तक करू, करत बाप हँ? अहाँके? लगैया बाप वाला जे छै ने दिमाग अहाँ में आबि गेल अखन। कथी में बाप वाला हँ? दिमाग आबि जायत हमरा? अहाँ में नहि आबि केकरो वाला दिमाग। अहाँ में किया ने बाप वाला दिमाग जाइए या हमर वाला दिमाग जाइए? अहाँ जे भरि दिन उम्हर से उम्हर, उम्हर से उम्हर केने फिरै छियै, हँ, आ खाली पेट भरे खाली काम रहैए, खाली खायब, बस भऽ गेलै। एहन करू ने, पापड़ तऽ हेबे करतै घर में। हैया तरि कऽ दै छी पापड़, गरम कऽ कऽ आ सीधा तेल लऽ कऽ मुँह में ढारि दियौ। धीरे बाजू ने। धीरे बाजू ने। जानु तऽ तऽ बैसल के दिमाग खराब कऽ कऽ राखि देलक हमरा। कतहु से आबैए खाइ लेल, खाइ लेल, खाइ लेल, आ काम करै लेल जेतै से नहि। हे, पापड़ लऽ कऽ आबू ने। नहि छै पापड़। इहो जे आनि कऽ देलहुँ ने से बहुते दिक्कतसँ देलहुँ, सबसँ माँगि चाँगि कऽ तखन आनि कऽ देलहुँ। नहि बनायब तऽ खेनाइ तऽ बुढ़बा दुआरे बनेलियै, बुढ़बा एतऽ तऽ से भूखल प्यासल दोकान पर से, ताहि दुआरे, नहि तऽ हम एनाहिते तरसा दैतहुँ अहाँके। आ पापड़ तरि कऽ आनि कऽ देब मनसाके? लाज लिहाज बाजे नहि। नहि लगल हुआ? ज्यादा नहि बाजै छी। मौगिया खाय नहि देब, खाय काल में जे नहि अठारह गिरू बज ने गेल। गिरू, खूब गिरू ने। हम किया नहि खाय देब? दूध हमरो चोरा खा के खा ले लेब। छै भरि पेट, तकर बाद दोसर केओ खाय खायब छै नहि। तऽ ओहिमे जे छै अट्ठा बच गेलै। कहियो हमरो खा जाब, चिबा जाब, कहियो बापो के खा जेबै। और अहाँके कामे की? ये ये कछु देख लेब ना की, हैं? देख लेलियै हँ, तोहर मुँह देख लेलियै मनसा, गई, बुझल ने? फालतू तू जे बजै गप छै। गप पर खाइ तू छौ तोरा से हमरा बात की नहि कर। होइए? तू तोरा ठीक बात छै नहि ने? कर। किया नहि करबो? करबो। तोरा कथी लाज लिहाज होइ छौ? हँ? हम कथी के लाज हेतै? कथी के लाज कथी के लाज हेतै? कथी के लाज हेतै? फालतू के ड्रामा। फालतू के ड्रामा हम करै छी? फालतू के ड्रामा देख देख कऽ, देख देख कऽ आब तंग आबि गेलहुँ जिंदगी से। कतौ फंसी लगा कऽ कतौ लटकि जेतौ, कतौ मरि जेतौ। मरबो नहि करै छी जड़लाहा के हम। खाना खेला तू से पहले बता। खाना खेलक तू? हम खायब या नहि खायब, तू अपन पेट भर ना। नहीं खेला तो खो। हमर तोरा छौ एतेक फिकर? फिकर रहितौ तखन तऽ तू घुमबे नहि करितह। गे, तू घूमै छौ तऽ तोरा आगि केला लगै छौ? आगि लागै छै। हैं? फालतू वाला बात नहीं कैल कर, बुझला? ड्रामा के नहीं है, ड्रामा के नहीं है। करब नहि ड्रामा तऽ। जकरा एहन घर वाला रहतै तऽ करतै नहि ड्रामा? है कथी घर हमरा सनक घर वाला दिन के कथी ककरो कमी छै? छै? हाँ? कथी कमी छौ गे? सएह तऽ आ बेसी अथी नहि कर, ठीक पक्का छै वाला ने? घर छौ तोरा, हट्टी वाला घर छौ, तऽ कथी एहन कमी पक्का छौ? वाला बर, ससुर हट्टी वाला कमा बर के दऽ देख रहल छौ। तखन जिएबै। ससुर कमाए, ससुर हमरे लेल सब दिन कमाइत रहतै। तऽ केकरा लेल कमा हाँ? के दऽ सएह रहल तऽ। आब ओ बाप ससुर के हमर बुढ़बा के ई छै जे हम कतौ बैस कऽ आराम करतै, बूढ़ सूढ़ भेलै। बूढ़ सूढ़ हेतै, फालतू वाला बात नहीं। फालतू बट्टा नहि होइ है। एगो गुटखा बिकल तऽ एगो पान फालतू के ड्रामा हम करै देख। छी झरला बाप रे कहै नहि हे कमाए भगवा वाला आख्या चश्मा वाला से है रे बैसा बैसा खाना दियौ बाबू के। के देलकै एकरा खाइ लए? की करबै, हम देलियै रहितियै नहि तऽ। हम तऽ 50 दिन कहली कि ई जब निकम्मा ठहर नहि देखियै तऽ हमरा मारितन, 8 मुंगी के मारि। कथी भऽ अब गेलै? बताउ। कथी के ड्रामा करै छै? बाबू के खाना दियौ ने खाय लेल। हाँ, हमरा पर आइ बड़ तोरा अथी सुझे हो ना। सएह कहलियै हन जे दोकान पर जेबै से ने भरि दिन उमर उमर करैत छै, ताहि लेल हमरा संगे लड़ै छन, बुझलखिन? आबू आबू, आइ बैस कऽ दुनू गोटा साथे खाइ छी। हमरा के तोरा संगे खाबो के शौक कहियो नहीं देलक। चली कैला बेटा के साथे हम खेबै दुकान तऽ लगा के कथी एलियै दिक्कत हन। भऽ आब जो जेतै? दुकान पर तू बैठ कर, हम तब खा के आबै छी। ताहिमे तऽ लागि जेतौ मिरचाइ जकाँ। खाली खेनाइ से काम छै की? दुनू जे छै हमरा पकड़ से जे कान जे खेने जे छै, हैं, लाज बाज नहि लगै छै दुनू के, हैं? लाज तऽ अहाँके नहि लागैया यौ, बाप एहि उमर में देखियौ कमाइया। हँ देखी गत गाँव में टहल के आ हमरा एते बूढ़ कोइ है आ तैयो काम करै छी। चली तोरा शरम होबाक चाही कि बाप बुढ़ारी में तो बेटा किया जन्माबे? हमरा शरम, हमरा गर्व होबाक चाही जे हमर बाप अखनो कमा के हमरा खुआ रहल छै। बाप रे बाप, निर्लज एहन जोरे पच्चीस लोग कतौ डूब देख जाय चाही। कतौ देखले नहि रहियै। डूब के मर जाय के चाही। है। बोलत शरमो नहि तोरा होइए। आ कथी के, कथी के लाज लागत रोमन सँ? तोरा देख कऽ, तोरा देख कऽ लाज लागत? ससुर के सामने बेइज्जती हाँ, तऽ करऽ करबौ ने, हैं? हाँ? लाज नहि करबौ लगै ने। बौआ। तोरा बाबू, हाँ। हैं? घरवाली के सामने हमरा बेइज्जती जे कर रहल हम्म। छै, तोरा लाज नहि लगै छै कनिको? घरवाली के हैं? ओ, सामने आ देखियौ, तोरा घरवाली के बाप के जे रखने छै राम समाज के गिरोला। सामने बेइज्जती लोग करैत रहै, तोरा पर नी तोरे चक्कर में जे छै ने इहो आइ काल्हि हमरा जे छै ने डेंगाबऽ लगला, हैं? खाना खेले खाली पापड़ हमरा खाइ चक्कर में जब घर में घटे है ना बुआ, तो सबके मुंह फटे। सब बात। चली ने। भाई बाबू के दियौ ने खाना। हम तऽ खेबे करब, हम तऽ खेबे करब, कमाइ छी जे अहाँ कुछ तऽ खायब रे तोरा जकाँ। हम कहलियै जे निकम्मा, आ दुनू खायब। गोटा साथे बैस कऽ खेबै तऽ की भऽ गेलै, हैं? बाबू के पापड़ दियौ। हमरा तोरा जोरे बैस के खाइ के नहि, पापड़ आ तिलौरी छलै छै। कथी दिक्कत, कथी दिक्कत भऽ गेलै? हमरा दिक्कत पूरा पूरी है कि तू कमो खटबो। छोड़ि देथुन, एना जे छै नहि ने चलबा। एहन लोक के छोड़ि देथुन, आब राति से खेनाइए या बंद कोनो कऽ हम जेना दोकान पान के खेने छियै ने, तोहू कोनो दोकान कऽ ले। अरे जहाँ 100 रुपया होतै, 50 रुपया होतै, लेकिन ओहिसँ से कैसा तक चलतै? तू बाहर बंगा जो, हम जे जहाँ घर के खर्ची तो उठाबे कथी करै छियै। अते जे हमरा कर्जा काम करऽ में मोन नहि लगैया, बुझलक? हाँ। बिजनेस के लेल देबा कम से कम 5 लाख 10 लाख रुपया तऽ हम कोनो सोचबो करबै। गोबरक चोत बुझते बिजनेस होतै, बिजनेस। ककरा से देतौ अहाँके 5 लाख 10 लाख रुपया? 5 लाख 10 लाख बाप रुपया रे। पड़ै छै। कैला, कर्जा लऽ कऽ नहि देतै। ककरा से कर्जा? कर्जा लऽ कऽ। पैसा। कर्जे लऽ कऽ खाओ, कर्जे लऽ कऽ हगू, कर्जे लऽ कऽ सब चीज करू। आ के देतौ कर्जा रे? 5000 तऽ मांगे छी तऽ ओ 5 दिन जा। हमरा नहि देतै, नहि तऽ तोरा तऽ देतै। हमरो नहि कोइ देतौ, तोहर क्रेडिट देख कऽ। बुझलही? क्रेडिट देख कऽ। आ छोड़ देथुन, एकरा संगे ना दिमाग नहि खराब करू, चल खाइ लेल। ठीक छै, खाइ खेतै खेतै, नहि की खेतै। खाउ? ई सुनिए निर्लज हमरा आगि लागि लाज जायत, थोड़े खाउ। ने छै, तैयो बैस कऽ मतलब खाय खाय लेतै। कथी? कथी? तऽ नहि खाउ, हैं? नहि खाउ, अरे, बाहर तक निकम्मा के लोग ना, केतबो गारी दोसर बाजै लोग है रहतै ना, तऽ नहि खैतै, हरमोठे छोड़ि है कऽ ना, तैयो चलि खाइते रहै। हाँ। बुझलही? खाइते रहै। छोड़ि कऽ हमरा चलि एहन आदमी जेतै। नहि भैंसी जब बेमियाइत रहै छै तऽ हाँ। पानि वानि दऽ देलक से नहि, हैं? शरम होइ कहे तो शरम। लाज तोरा नहि होइ छौ, हाँ? कनि खोलि के टहला दिया, चाहे कनि सानी तानी लगा से कुछ। बाप रे। देख बौआ। सब चीज हमरे पर जे बिल जे मारि दै छै, से कनिको लाज नहि लगै छै हौ, हैं? ओहो नहि, अहाँ तऽ कते बाप रे काम बाप। करै छियै ने, अते देखै पढ़ू छियै। पातर के जनम। अते पढ़लू लिखलू, कते भैंसी बुढ़िया चरबै। गेबा के गेरे लिखी एगो बोझ डालि देलकै। हम कहलियै बियाह शादी कऽ देबै सुधर आ पूरा। ओ आइ हमर माय रहितै ने तऽ हमरा ई दशा नहि होइतै हमर, बुझलक ने, हैं? दुलारू तऽ बना के गेलो जे नहि तऽ हमरा खेनाइ खाय के छन के फेर ओहे बात में लागल रहती, हाँ? खेनाइ की चल खाओ? हाँ? खोल, कोच, चलो। कोच। हम तऽ खेबे करबै, तोरा कथी होइ छौ? हम नहि खेबै, चल नहीं खाना तू खाइ। भी कोचत खाना रह। तऽ खाय लऽ। हमरा नहि खाइ के, एहि दऽ दे सब निर्लज नीक के सब दऽ।